लॉकडाउन की वजहसँ अगर घरमे कोइ सब्जी नहि अछि तऽ अहाँ ई स्पेशल सा यम्मी सा सब्जी बेसनसँ बनल ई फटाफट कूकरमे बनाकऽ रेडी कऽ लिअ, फटाफट बनि जायत। देखू कतेक नीक ई बनिकऽ तैयार भऽ गेल अछि। आओर चलू हम वीडियो स्टार्ट करै छी। आओर नीक लागत ई रेसिपी तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक आओर अपन फैमिली मेम्बरमे जरूर शेयर करबै। देखियौ कते यम्मी लगै छै। चलू वीडियो स्टार्ट करै छियै। तऽ एक बाउल लऽ लेलियै, बाउलमे हम ई 1 कप हम बेसन लऽ लेलियै, चनाके बेसन अछि हम लऽ लेलियै। हम एकरा की करबै, कनि कनि पानि डालि कऽ हम एकरा हाथसँ फेटबै, जेना हम बड़ी बनाबऽके लेल फेटै छियै वएह प्रोसेससँ हम एकरा फेटबै। तऽ देखियौ हम एकरा कनि कनि पानि डालि कऽ फेट रहल छी। एकरा फेटैत फेटैत बेसनके हमरा 7 मिनट भऽ गेल छलै करीब। देखियौ 7 मिनटसँ हम एकरा कंटिन्यू इएह प्रोसेससँ फेट रहल छी। देखियौ कतेक हल्का भऽ गेल अछि फेटैत फेटैत। अहाँ सोचू कि अब ई परफेक्ट एकदम फेटा कऽ रेडी भऽ गेल अछि बेसन। अहाँके हम चेक कऽ कऽ बता दै छी। तऽ देखियौ पानिमे डाललहुँ, ई ऊपर आबि गेल, एकदम परफेक्ट फेटा कऽ रेडी भऽ गेल अछि बेसन। जेना हमसब चेक करै छियै कढ़ी बड़ी बनाबऽके लेल, वएह प्रोसेस हम एकरा चेक केलहुँ हेँ। आब हम ई फेटा कऽ रेडी भऽ गेल अछि, 10 मिनटके लेल छोड़ि दै छियै ढकि कऽ। तऽ देखियौ 10 मिनट भऽ गेल छलै, ई आओर फूलि कऽ बेसन एकदम फूलि कऽ सॉफ्ट भऽ गेल अछि। एहिमे अब हम ई कटल हरी मिर्च डालि देलहुँ हेँ और ई किछु कटल धनिया पत्ता डालि देलहुँ हेँ और 1 चम्मचके करीबमे ग्रेट कयल अदरक डालि देलहुँ हेँ। अदरकके फ्लेवर एहिमे बहुत पकौड़ामे बढ़िआँ आबै छै, अहाँ सब जरूर डालबै, स्किप नहि करबै। और एहिमे अब हम कनि नमक डालि रहल छी और कनिक एहिमे हम हल्दी पाउडर डालि रहल छी और 1 पिंचके करीबमे हींग डालि रहल छी। अहाँ कोइ भी रेसिपी बेसनके बनाउ ओहिमे हींग जरूर डालू, बहुत बढ़िआँ फ्लेवर आबैए हींगके। तऽ आब ई सबके बढ़िआँ जकाँसँ हम हाथसँ मिक्स कऽ लेबै और मिक्स कऽ कऽ साइड कऽ कऽ राखि देबै। तऽ देखियौ आब हम एकरा साइड कऽ कऽ राखि दै छियै। इम्हर गैसपर हम कढ़ाइमे तेल गर्म हुअ लेल डालि देने रहियै और हम मीडियम गरम तेलमे ही पकौड़ाके डालने चलबै। ज़्यादा गरम तेल नहीं हुअके चाही और गैसके फ्लेम एकदम मीडियम रहके चाही। अहाँ जेहन साइजके पकौड़ा बनाबऽ चाहै छी ओ साइजके अहाँ डालने चलू। हम मीडियम साइजके बना रहल छियै। हाँ, एकटा आओर ट्रिक अहाँके बता दै छी कि जहने अहाँ ई कोइ भी बड़ी बनाबै छी या कढ़ी बनाबऽके लेल पकौड़ा बनाबै छी तऽ अहाँ कढ़ाहीमे तेल ज़्यादा नहि डालबै, नहि तऽ अहाँके पकौड़ा सॉफ्ट नहि बनत। आओर देखियौ हम कढ़ाहीमे तेल नहि ज़्यादा डालने छलहुँ हेँ आओर एकरा उलट पुलट कऽ कऽ हम एकरा फ्राइ कऽ रहल छियै। देखियौ कतेक फूलल फूलल बनि रहल अछि। जी हाँ, अहाँ सब ई छोट छोट सा ट्रिक अपनाउ, देखू लाजवाब अहाँके स्वदगर खाना बनत की छै ने। तऽ देखियौ हम उलट पुलट कऽ कऽ कतेक बढ़िआँ एकरा फ्राइ कऽ लेलहुँ हेँ। देखू कतेक बढ़िआँसँ फ्राइ भऽ रहल अछि, एकदम फ्राइ भऽ कऽ रेडी भऽ गेल अछि। इम्हर हम एकटा बर्तनमे ठण्डा पानि रखने छियै और एकरा कढ़ाहीसँ उठेबै और सीधे हम ई ठण्डा पानिमे डालि देबै। 5 मिनटके लेल पानिमे डालबै और 5 मिनटके बाद ई सॉफ्ट भऽ जायत बहुत बढ़िआँ और पानिसँ निकालि लेबै। इएह ट्रिकसँ हम सारा पकौड़ाके फ्राइ कऽ कऽ रेडी कऽ लेलहुँ हेँ। आब चलू ग्रेवी लगाबै छियै। तऽ ग्रेवीके लेल हम की करबै, ई हमरा सब्जी कूकरमे फटाफट बनाबऽके अइ। तऽ देखियौ हम कूकर चढ़ा देने छियै गैसपर, कूकर गर्म भऽ गेल छलै। एहिमे अब हम तेल डालि देने छी, तेल भी गर्म भऽ गेल छलै। अब हम तड़का लगा रहल छी। तड़कामे हम जीरा डाललहुँ हेँ और हींग डाललहुँ हेँ। हाँ, तड़कामे भी हम कनि हींग डाललहुँ हेँ। देखू आओर एकरा हम बढ़िआँसँ भूनि लेबै। तऽ देखियौ ओ भुना गेल अछि। इम्हर हम की केलियै यऽ, हम ई दरदरा प्याजके पेस्ट बना कऽ रखने रहियै। हम ज़्यादा महीन प्याजके 2टा प्याजके हम दरदरा पीस कऽ रखने रहियै, ज़्यादा महीनसँ नहि पीसने रहियै, दरदरा पीसने रहियै। ओहिसँ की हैत कि ई जे सब्जी बनत ने बहुत टेस्टी बनत। तऽ देखियौ प्याजके एकदम लाल कऽ कऽ हम पहिले भुनबै। तऽ हम पहिले एकदम लाल कऽ कऽ भुनि लेने छलहुँ हेँ। एहिमे अब हम की केलियै, 2टा टमाटरके पेस्ट बना कऽ रखने रहियै ओ डालि देलहुँ हेँ और प्याज टमाटरके हम 2 मिनट तक खूब बढ़िआँसँ भुनबै जब तक एकर कलर नहि चेंज भऽ जाय। तऽ देखियौ 2 मिनटसँ हम एकरा भुनै छलहुँ हेँ। देखियौ कतेक बढ़िआँ एकर कलर आबि गेल अछि। एहिमे अब हम की केलियै, अदरक लहसुनके पेस्ट डालि देलियै यऽ। 2 चम्मच के करीब में ई अदरक लहसुन के हम पेस्ट डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लै छियै आओर एकरा भुनबै। ई बहुत ही झटपट सब्जी बनि जाइए। सिर्फ पकौड़ा बनाबऽ तक अहाँके ई अइ, पकौड़ा बनाकऽ रखियौ आओर सब्जीमे ग्रेवी लगैयौ, बहुत ही टेस्टी बनत सब्जी। तऽ देखू 2 मिनटसँ हम एकरा भुनै छलहुँ, भुना गेल अछि प्याज टमाटर आओर अदरक लहसुन। तऽ आब हम एहिमे ड्राइ मसाला सब मिलेबै। ड्राइ मसालामे कनि हल्दी पाउडर डालबै, कनि धनिया पाउडर डालबै, कनि लाल मिर्च पाउडर डालबै। एहिमे हम ज़्यादा मसालाके यूज नहि करबै, कनि कनि डालबै आओर स्वाद अनुसार एहिमे हम नमक डालबै। और इस सबके बढ़िया जगह से मिक्स कऽ कऽ हम एकदम लो फ्लेम पर 2 से 3 मिनट तक भुनबै। तऽ देखियौ भुनाइत भुनाइत ई कतेक ड्राइ भऽ गेल अछि। देखू कतेक ड्राइ भऽ गेल अछि, समझू मसाला भुना रहल अछि खूब बढ़िया जगह से। देखू कतेक देखयमे यम्मी यम्मी लागि रहल अछि। एहिमे अब हम 1 चम्मच भरिकऽ गरम मसाला पाउडर डालि दै छियै आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ दै छियै। तऽ देखू एकदम मसाला कतेक बढ़िआँ भुनाकऽ रेडी भऽ गेल अछि। देखियौ एकदम भुनाकऽ ई रेडी भऽ गेल अछि। एहिमे अब हम ग्रेवी डालि रहल छी। ग्रेवी हम एहिमे डाललहुँ हेँ करीब 1.5 गिलासके करीबमे। हाँ, कनि ज़्यादा कऽ कऽ डालू, कियाकि हम एहिमे हम पकौड़ा डालबै तऽ ओ एकदम सॉफ्ट बनत। तऽ हम एहिमे 1.5 गिलासके करीबमे देखियौ हम ग्रेवी लगेलहुँ हेँ। देखू और हम करबै जे हम पकौड़ाके पानिमे डालने रहियै ओकरा हम 5 मिनटके बाद निकालि देने रहियै। तऽ ई पकौड़ा जे छलै ओ हम डालि देलहुँ हेँ और एकरा डाललाके बाद एकरा मिक्स कऽ कऽ हम ई ढक्कन लगा दै छियै। और ढक्कन लगेलाके बाद हम एकरा 1 सीटी भी नहीं लगेबै। 1 सीटी लगा दिए तो ठीक है। तो देखू हम 1 सीटी के करीब में लगा देलहुँ हँ। ई सब्जीके अहाँके हम चेक कऽ देखा रहल छी। तऽ रेडी अछि एकदम सब्जी। देखियौ कतेक लाजवाब फटाफट ई कूकरमे एकदम बनिकऽ तैयार है ई लाजवाब सब्जी। देखियौ कते यम्मी यम्मी देखयमे लागि रहल अछि ने। देखू अहाँके हम देखा रहल छी। देखू वाव कतेक सॉफ्ट कतेक यम्मी सब बनिकऽ ई रेडी अछि। देखियौ हम अहाँके 10 मिनटके बाद ई सब्जीके हम सर्व कऽ कऽ अहाँके देखा रहल छी। तऽ देखू ई लाजवाब सब्जी बनिकऽ रेडी अइ। कतेक यम्मी कतेक डिलीशियस लागि रहल अछि देखयमे। अहाँ एकरा लंचमे चावलके साथ खाउ, बहुत ही टेस्टी लागत। और नीक लागल हमर रेसिपी तऽ हमर चैनलके सब्सक्राइब लाइक और फैमिली मेम्बरमे जरूर अहाँ सब शेयर करियौ और एक कमेंट्स जरूर हमरा दिअ। शुरूसँ लास्ट तक वीडियो देखऽके लेल तहे दिलसँ सबगोटाके धन्यवाद।